बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मनमाफिक अपन बात अहिसँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मनमाफिक अपन बात अहिसँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। नेकपा देशमाओवादी के तेसर दिनक बंद सत्र काल्हि धरि तक के लेल स्थगित। जाड़क कारण धनुषा में 1, महोत्तरी में 3, रथट में 3 के जान गेल। साहसी महिला पत्रकार सिंह के 4 स्मृति दिवस विविध कार्यक्रम के संग मनाओल गेल। नेपाल शिक्षक संघक विभिन्न पदक निर्वाचन आइ सम्पन्न। जनकपुर नगरपालिकाक 19म नगर परिषद आइ सम्पन्न। और सरकार दण्डहीनता दिस उन्मुख भेल कांग्रेस नेता केसी के कहब। समूहगत छलफल नहि सकलाक बाद राजधानी में जारी नेकपा देशमाओवादी के 7 महाधिवेशन अंतर्गत आइ तेसर दिनक बंद सत्र काल्हि धरि तक लेल स्थगित कयल गेल अछि। पार्टी अध्यक्ष मोहन वैद्य के राजनीतिक प्रतिवेदन आ सचिव देव गुरूङ पेश कने विधान विचारबारे सुझाव संकलन कर समूहगत छलफल शुरू कयल गेल छल। आइ साँझ देर में समूहगत छलफल समाप्त हैत आ काल्हि धरि भोर 8 बजे बंद सत्र शुरू हैत बताओल गेल अछि। काल्हि पेश कयल गेल राजनीतिक नीति तथा कार्यक्रम आ विधान मस्यौदा ऊपर आइ से समूहगत रूप से छलफल शुरू भेल अछि। कमलादी स्थित प्रज्ञा भवन में जारी समूहगत छलफल के बाद समूह के नेता बंद सत्र के पूर्ण सभा में अपन धारणा राखऽ के कार्यक्रम रहल प्रवक्ता पंपा भूषाल जानकारी देने छलखिन। विभिन्न 21टा समूह से अलग अलग छलफल कयल जा रहल अछि। यह पुष 25 गते से शुरू भेल नेकपा देशमाओवादी के महाधिवेशन परसू धरि चलत। रथट में अत्याधिक जाड़ आ शीतलहर के चपेटा में पड़ि कऽ आइ थप 3 गोटे के मृत्यु भेल अछि। मृत्यु होयवला सब में बसंतपट्टी 6 के 65 बरखक सुखलाल कलवार, सरोठवा 5 के 80 वर्षीय रामवृक्ष ठाकुर तथा गौर नगरपालिका 8 के श्याम कुमार श्रेष्ठ रहल जिला प्रहरी कार्यालय गौर जनौलक अछि। एहि के संगे एहि बेर एखन जाड़क कारण मरवला सबक संख्या 36 पहुंचल अछि। किछु दिन सँ चलि रहल ठंडा हवा आ शीतलहर के कारण रथटवासी सब त्रसित पड़ल अछि। हरेक दिन जाड़क कारण मरवला सबक संख्या में समाचार उल्लेखनीय वृद्धि भेल प्रसारण भेलाक बाद सरकार द्वारा उपलब्ध कराओल जायत कहल गेल। राहत सामग्री एखन धरि वितरण नहि होवा सकला बाद स्थानीय सब चिंता में पड़ल अछि। एहि बीच विगत 1 हप्ता से पुनः बढ़ैत गेल जाड़क कारण महोत्तरी में थप 3 गोटे के मृत्यु भेल अछि। एहि के संगे महोत्तरी में जाड़क कारण मरवला सबक संख्या 32 पहुंचल अछि। आइ महोत्तरी के किसान नगर 4 निवासी बिन्दा देवी महतो, मठियानी 5 निवासी 22 वर्षीय महावीर यादव आ जलेश्वर नगरपालिका 8 रहवला 40 वर्षीय नथनी मुखिया के जाड़क कारणे कठुआ के मृत्यु भेल अछि। एहि में सँ नथनी मुखिया के पोस्टमार्टम समेत कयल गेल अछि। एहि संग काल्हि 2 गोटे के आ परसू 3 गोटे के, मंगल दिन 5 गोटे के आ सोम दिन 3 गोटे के मृत्यु भेल छल। एहि बीच जाड़क कारणे धनुषा में 1 गोटे के मृत्यु भेल अछि। धनुषाक बेंगा टावर 6 स्थित माइन चाइन का खायवाला महोत्तरीक एक राही निवासी 55 वर्षीय वाधा चमार के मृत्यु भेल अछि। साहसी एवं महिला पत्रकार शहीद उमा सिंह के 4 स्मृति दिवस विविध कार्यक्रम का जनकपुर में आए मनाओल गेल अछि। दिवस के अवसर पर नेपाल पत्रकार महासंघ धनुषा महिला पत्रकारक अवस्था एवं पत्रकारक सुरक्षा विषयक अंतर्क्रिया कार्यक्रम, मधेसी पत्रकार समाज श्रद्धांजलि सभा एवं क्रांतिकारी पत्रकार संघ रक्तदान कार्यक्रम के आयोजन कयने छल। महासंघ धनुषा द्वारा आयोजित कार्यक्रम में बजैत वक्ता सब देश में दण्डहीनता बढ़लाक कारण संचार क्षेत्र असुरक्षित भऽ रहल बतौने छलखिन। पत्रकार सिंह के हत्या के 4 वर्ष बीत गेलाक बादो घटना में संलग्न अपराधी एखन धरि कानूनी दायरा में नहि आबि सकल कहैत वक्ता सब दुख व्यक्त कयने छलखिन। नेपाल पत्रकार महासंघ धनुषाक अध्यक्ष रामशीष यादव के अध्यक्षता में सम्पन्न कार्यक्रम में महासंघक पूर्वाध्यक्ष अशोक रौनियार, पत्रकार बीएम खनाल, महासंघक पार्षद अशोक दत्त, मानवाधिकार कर्मी विजय दत्त, सशक्त पुलिसक प्रमुख सुवर्ण थापा मगर सहितक व्यक्ति सब अपन अपन धारणा रखने छलखिन। तेना मधेसी पत्रकार समाज धनुषा द्वारा स्थानीय जनक चौक पर आयोजित श्रद्धांजलि सभा में बजैत महासंघक अध्यक्ष रामशीष यादव राज्य पक्ष संचार क्षेत्र में त्रसित करऽ के काज कर रहल आरोप लगौने छलखिन। पत्रकार डिकेन्द्र थापा के हत्या अनुसंधान के क्रम में राज्य पक्ष द्वारा कयल गेल हस्तक्षेप से वर्तमान सरकारक चरित्र उजागर कर रहल यादव बतौने छलखिन। कार्यक्रम में बैठ समाजक सलाहकार समिति के संयोजक वीरेन्द्र रमन पत्रकार उमा सिंह के हत्याक वास्तविक कारण नहि खुलब दुखद रहल बतौने छलखिन। अध्यक्ष सुभाष कर्णक अध्यक्षता में सम्पन्न कार्यक्रम में पत्रकार शैलेन्द्र झा, प्रवीण शाह, अजय झा, अतीश मिश्र सहितक वक्ता सब अपन अपन विचार व्यक्त कयने छलखिन। जेना खून के अभाव में पत्रकार सिंह के निधन भेल कहैत एहि अवसर पर क्रांतिकारी पत्रकार संघ रक्तदान कार्यक्रम के आयोजन कयने छल। जनकपुर अंचल अस्पताल स्थित रेडक्रॉस भवन में आयोजित रक्तदान कार्यक्रम में 1 दर्जन से अधिक संचारकर्मी रक्तदान कयने छलखिन। संघक अध्यक्ष दीपेन्द्र सिंह, केन्द्रीय सदस्य शैलेन्द्र महतो, प्रीति झा, राम इकबाल महरा, सुरेश यादव, हदीश खुदा सहितक पत्रकार सब रक्तदान कयने छलखिन। 2065 साल पुस 27 गते साँझक समय जनकपुर नगरपालिका वार्ड नम्बर 14 रजौल स्थित डेरा में अपरिचित समूह धरगर हथियार प्रहार क पत्रकार सिंह के हत्या क देने रहैक। नेपाली कांग्रेसक शुभेच्छुक संस्था मानल गेल नेपाल शिक्षक संघ धनुषाक अधिवेशन आइ तेसर दिन विभिन्न पदक निर्वाचन सम्पन्न भेल अछि। भिनसर 9 बजे सँ मतदानक समय निर्धारण कयल गेलाक बादो मतदान प्रक्रिया करीब 3:30 बजे धरि विलम्ब शुरू भेल। मतदान करीब 6 बजे साँझ में सम्पन्न भेल अछि। कुल 822 मतदाता रहल संघक निर्वाचन कुल 1822 मतदाता रहल संघक निर्वाचन में 1728 मतदान भेल। निर्वाचन अधिकृत देवेन्द्र यादव जानकारी देने छलखिन। अधिकृत यादव के अनुसार मतगणना प्रक्रिया आइ राति 10 बजे से शुरू करय के कार्यक्रम रहल अछि। उम्मीदवार सभक संख्या के देखैत काल्हि साँझ धरि संपूर्ण परिणाम आबय के संभावना रहल यादव बतौने छलखिन। संघक अध्यक्ष पद के लेल 3टा उम्मीदवार चुनावी मैदान में रहलाक बादो निवर्तमान अध्यक्ष मेघनाथ यादव आ जयकृष्ण यादव बीच कड़ा प्रतिस्पर्धा देखल गेल अछि। तहिना उपाध्यक्ष पद में बलिराम शाह आ शोभाकांत झा चुनावी प्रतिस्पर्धा में छैक। तहिना महिला उपाध्यक्ष के लेल अनिता यादव आ जगतारण कुमारी शाह, संघक सचिव पद में अनवल किशोर यादव आ राम सिंह यादव, सह सचिव में दिनेश कुमार झा, रामसागर मंडल चुनावी मैदान में छैक। जनकपुर नगरपालिकाक 19वां नगर परिषद आइ सम्पन्न भेल अछि। परिषद के उद्घाटन सत्र में जनकपुर नगरपालिका प्रमुख बद्री कृष्ण शंखदेव आर्थिक वर्ष 2070-71 का 16 करोड़ 45 लाख 42 हजार अनुमानित बजट प्रस्तुत कयने छलखिन। प्रस्तुत नीति तथा बजट में जनकपुर नगरपालिका के शहरी विकास के लेल एशियाई बैंकक ऋण तथा अनुदान में संचालित एकीकृत शहरी विकास कार्यक्रम संचालन के लेल परियोजना कार्यान्वयन इकाई के स्थापना सम्पन्न भऽ तालिका अनुसार काज भऽ रहल जानकारी कराओल गेल छैक। नगरपालिका भीतर नगरपालिका द्वारा निर्मित सार्वजनिक शौचालय के व्यवस्थित रूप में संचालन करबाक लेल सार्वजनिक निजी साझेदारी नीति अवलंबन करऽ पर उल्लेख कयल गेल अछि। बिना नक्शा पास निर्मित घर सबके नक्शा पास करबाक निश्चित समय सीमा दैत स्वीकृत करबाक लेल आबयवला घर मालिक सबके जरिमाना में 50% छूट देबाक नीति नगरपालिका अवलंबन कयलक अछि। नगरपालिका भीतर बढ़ि रहल गंदगी एवं नाला सब निर्माणक लेल करबाक लेल ठोस योजना बना कऽ ओहि अनुसार काज करैत जेबाक नगरपालिका के नीति आगू बढ़ौलक अछि। पत्रकार अभियुक्त ऊपर अनुसंधान नहि कऽ प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई निर्देशन देने तथा महानिदेवता मुक्ति प्रधान बयान रोकत धमकीपूर्ण निर्देशन देने समाचार प्रति गैर सरकारी संस्था महासंघ नेपाल अपन गंभीर ध्यानाकर्षण भेल जनौलक अछि। अध्यक्ष शर्मिला कार्की जारी कयने प्रेस विज्ञप्ति में गंभीर अपराध में दोषी के अनुसंधान क मुद्दा चलाबऽ समेत रोक लगौनाइ खोजनाइ कानूनी राज्य के अवधारणा विपरीत मात्र नहि भऽ अलोकतांत्रिक आ मानवाधिकार विरोधी कदम रहल उल्लेख कयल गेल अछि। साथे पीड़ित के न्याय आ पीड़क के दंड देबऽ के कोनो न्यायिक विधि आ प्रक्रिया में हस्तक्षेप नहि करऽ महासंघ सरकार संग मांग कयलक अछि। पत्रकार महासंघ लगायत संचालन कयल गेल दैनिक तथा देशक विभिन्न जिला में भऽ रहल एहि विरोध प्रदर्शन प्रति महासंघ समर्थन ऐक्यवार्ता जनौलक अछि। अस्थायी दरबंदी में कार्यरत शिक्षक के सेवा अवधि के आधार में खुला आंतरिक प्रतिस्पर्धा कराबऽ सरकारक निर्णय के विरुद्ध धनकुटा के शिक्षक सब आइ विभिन्न मांग रखैत सरकार के ज्ञापन पत्र बुझौलक अछि। सरकार से 2063 वैशाख 11 एम्हर अस्थायी दरबंदी में कार्यरत शिक्षक से खुला प्रतिस्पर्धा तथा ओहि सँ पहिने कार्यरत शिक्षक के आंतरिक प्रतिस्पर्धा के व्यवस्था कराक बाद ओहि प्रति असंतुष्टि जनबैत आइ क्षेत्रीय शिक्षा निर्देशनालय, जिला शिक्षा कार्यालय धनकुटा तथा विभिन्न संगठन सब मार्फत सरकार के ज्ञापन पत्र बुझाओल गेल अछि। महोत्तरी जिलाक सहसौल गाविसके सचिव आर्थिक अनियमितता केने बतबैत ओहि के छानबीन लगायतक विभिन्न मांग सब रखैत जलेश्वर में प्रदर्शन कयल गेल अछि। सहसौल गाविसके सचिव गोपाल पाठक विभिन्न शीर्षक सब में अनियमितता केने बतबैत स्थानीय सब हुनक सरुआ के मांग करैत जिला विकास समिति महोत्तरी तथा जिला प्रशासन कार्यालय महोत्तरी में प्रदर्शन कयलक अछि। पूर्व गाविसके अध्यक्ष नरेश यादव के नेतृत्व में सहयोग के संख्या में आयल गौवा सब सचिव पाठक वृद्धावस्था में अनियमितता केने दलित छात्रवृत्ति के रकम नहि बटने बीतल वर्ष विभिन्न ठाम में भेल निर्माण में 1.5 लाख के अनियमितता केने विगत में गाविस में किनल गेल 20टा हैंडपंप चोरी क बेचल खर्चा लागल आ गाम परिषद समेत नुका छिपा कऽ करऽ लागल आरोप लगौलक अछि। पूर्व अध्यक्ष यादव गाविस सचिव पाठक ककरो थाह नहि दऽ कऽ 29 गते गाविस परिषद समेत करऽ लागल बतबैत एहि सचिव के सरुआ होबय पड़ऽ के गाम में भेल अनियमितता के विभिन्न छानबीन होबय पड़ऽ के मांग केने छैक। वो ओना नहि भेल तऽ गेल तऽ थप आंदोलन करऽ के चेतावनी समेत देने छलखिन। दैलेख के पत्रकार डेकेन्द्र राज थापा के हत्या में संलग्न हत्यारा के कार्रवाई होपरा के मांग करैत नेपाल पत्रकार महासंघ महोत्तरी शाखा जलेश्वर में विरोध जुलूस प्रदर्शन केने छल। उक्त प्रदर्शन में महोत्तरी के संचारकर्मी, उद्योगी, व्यवसायी, मानवाधिकार कर्मी लगायतक उपस्थिति रहल छल। महासंघक शाखा सभापति हरिप्रसाद मंडल के नेतृत्व में महासंघक कार्यालय से शुरू भेल जुलूस में नगर के भाग विभिन्न के परिक्रमा करैत पुनः महासंघ कार्यालय में आबि कोन सभा में परिणत भेल छल। पत्रकार हत्यारा सबके कार्रवाई कर, प्रेस स्वतंत्रता बहाली कर, स्वतंत्र पूर्वक लेखक के आ बोला देवा के, दंडहीनता के अंत्य कर लगायतक नाराबाजी कर जुलूस निकालने छल। जुलूस पश्चात आयोजित कोन सभा में मानवाधिकार कर्मी सब श्याम सुन्दर प्रसाद शाह, ईश्वरी काफले, मदन कुमार शाह, जलेश्वर उद्योग वाणिज्य संघक अध्यक्ष राम कपूर शाह, राजू गोरखापत्र के पत्रकार नगेन्द्र कुमार कर्ण सहितक वक्ता सब अपन अपन मंतव्य रखने छलखिन। महिला सशक्तिकरण, शिक्षा, सरसफाई के महत्व के विषय में धनुषाक देवी प्रवाह एवं झटियाही गाविस में महिला सब सचेत देखल गेल बजाओल गेल अछि। सहयोग से सामाजिक विकास अनुसंधान केन्द्र जनकपुर द्वारा संचालित विपद जोखिम व्यवस्थापन एवं न्यूनीकरण कार्यक्रम से सशक्तिकरण के संगे प्रकोप नियंत्रण एवं सरसफाई के संबंध में सचेतना प्राप्त भेल कार्यक्रम में सहभागी महिला सब बतौने छली। एहिसँ पहिने लिखऽ पढ़ऽ से अनभिज्ञ रहल मुदा कार्यक्रम के संचालन पश्चात लिखऽ पढ़ऽ में पैघ उपलब्धि भेटलै दूरी प्रभाव वार्ड नंबर 6 के सवित्री यादव बतौने छलखिन। एहि कार्यक्रम के संचालन के बाद वायु शीतलहर सहितक प्रकोप के पूर्व तैयारी करबाक लेल जानकारी प्राप्त भेल दूरी वार्ड नंबर किरण मंडल जानकारी देने छलखिन। अनुसंधान केन्द्र द्वारा दूरी प्रवाह एवं छठियाही गामी में स्थित गठन कर ई कार्यक्रम संचालन कयल गेल अछि। प्रत्येक केन्द्र में 25 सँ लऽ 30 के संख्या में अशिक्षित महिला सब कार्यक्रम में सहभागी भऽ रहल प्रोजेक्ट मैनेजर नवल कुमार मंडल जानकारी देने छलखिन। जनकपुरक पेठिया बाजार लग आइ विभिन्न संघ संस्थाक पदाधिकारी तथा स्थानीय सभा जमघट से 7 सदस्यीय बाजार व्यवस्थापन समिति गठन कयल गेल अछि। समिति के संयोजक में अलाउद्दीन रैन रहल अछि। सदस्य सब में मनोज कुमार शाह, संजय कुमार शाह, धर्मेन्द्र कुमार शाह, फेकन शाह, दिनेश शाह आ जोगी शाह रहल अछि। राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव आइ सर्वदलीय विमर्श केने छलखिन। विघटित संविधान सभा में प्रतिनिधित्व करवाला सबदलक नेता सबके शीतल निवास में बजाकर राष्ट्रपति यादव सहमति जुटाबऽ के लेल विमर्श केने छलखिन। मुदा आज विमर्श सँ कोनो निकास निकल नहि सकल बताओल गेल अछि। बैसार शुरू भेलाक बाद अपन विचार राखि बाहर जाय के क्रम में पत्रकार सब संग बातचीत करैत एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड राष्ट्रपति विभिन्न विकल्प सेहो प्रस्तुत केलाक कारणे अंतिम में किछु ने किछु ठोस सुझाव देबाक बतौने छलखिन। मुदा विमर्श सँ निकलल विपक्षी दल सब तत्काल सहमति के कोनो संभावना नहि रहल बतौने छलखिन। तेना बैसार सँ बहरायल नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल आ फोरम नेपालक अध्यक्ष उपेन्द्र यादव आजुक बैसार सँ सहमति के कोनो आधार तैयार नहि भेल बतौने छलखिन। नेपाली कांग्रेसक नेता अर्जुन नरसिंह केसी सरकार दण्डहीनता दिस उन्मुख भेल आ अपराधी के संरक्षण के अभियान में लागल आरोप लगौने छलखिन। एहि नुवाकोट सदरमुकाम विदुर में एमनेस्टी इंटरनेशनल नुवाकोट समूह 39 के आयोजना भेल कार्यक्रम में नेता केसी अवस्था आ विचार रखने आधार में हत्या आ दमन होबा के अवस्था अंत नहि भर निकृष्ट रहल टिप्पणी केने छलखिन। पत्रकार डिकेन राज थापा के हत्या के बचाव प्रधानमंत्री तैयार भेल अवस्था में आम नागरिक के लेल जीवा के अवस्था के प्रतिबिंब रहल हुनक कहब छलनि। आप तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 8 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। नेकपा देशमाओवादी के तेसर दिनक बंद सत्र काल्हि धरि के लेल स्थगित। जाड़क कारण धनुषा में 1, महोत्तरी में 3, रफत में 3 के मृत्यु। शहीद महिला पत्रकार सिंह के 4वीं स्मृति दिवस विविध कार्यक्रम का मनाओल गेल। नेपाल शिक्षक संघक विभिन्न पदक निर्वाचन आइ सम्पन्न। जनकपुर नगरपालिका के 19 नगर परिषद आइ सम्पन्न आ सरकार दण्डहीनता दिस उन्मुख भेल कांग्रेस नेता केसी के कहब। अहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होतै। पुनः 9:55 में जानकी समाचारक संग उपस्थित रहबे करब। ताधरि के लेल सुते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। हरदम।